प्रणाम सब गोटेके, हम सुषमा झा। एखन मधुश्रावणी पाबनि चलि रहल यऽ साओन मासमे। बड्ड महान पैघ पाबनि छै। एहिमे सब दिन सब रङ्गके कथा होइ छनि गौरी महादेवके। तऽ पहिल दिन कोन कथा होइ छै से हमरा मोन भेल हम अपन स्वरमे कथा सुनाबी, तऽ सभगोटे सुनै जाउ। पहिल दिन मौना पञ्चमीके कथा होइ छै, ओ कथा हम कहि रहल छी। धन्यवाद। एक दिन एक बूढ़ी स्नानक हेतु धार गेला पर देखलखिन जे धारमे चिकनी पात पर 5 गोट किछु लहलहाइत छल। ओ जीव बूढ़ीकेँ देखि बाजल, हे बूढ़ी, गाम जा लोककेँ सूचित करियौ जे आइ मौना पंचमी थिकैक। आइ लोक 5 झाक चिकन माटि आनि घर आंगन पवित्रसँ नीपि तेल कूर लगाय स्नान कय अंगनामे चिकनी माटिक 5टा थुम्हा बनाबथि। ताहिमे सिन्दूर पिठार लगाय ऊपरसँ दूबि साटि देथि। नव बासनमे खीर घोरजाउर रान्हथि। बिसहराक पूजा कय हुनका दूध लावा चढ़ाबथि आ खीर घोरजाउर उत्सर्गथि। झौआ नेबो, आमक पखुआ, अमतौआ, दारिम, नीमक पात, नेंगरा कुश आ धामिक पात आदि चढ़ाबथि। ई सब केलाक बाद आइ सब केओ तीत कोत खाय खीर घोरजाउर खाथि। घरक दुआरिकेँ दुनू भाग गोबरसँ फेँच काढ़ने नागक चित्र बनाय ओकर मुँहमे दही वा दूभि लगा देथि। जे केओ एहि तरहेँ पाबनि करती तिनका सभ प्रकारक कल्याण हेतनि आ जे एना नहि करती तिनका हानि होयतनि। बूढ़ी नहा कए आङन एली तँ गाममे सभकेँ कहि देलथिन। गामक किछु लोक ई पाबनि नहि केलक आ किछु लोक एकरा फूसि-फटक बूझि अनठाय देलक। पाबनि नहि कयलक। जे सभ पाबनि केलक से सभ ठीक रहल आ जे सभ नहि केलक से सभ रातिमे मरि गेल। गाममे हाहाकार मचि गेल। हारिकेँ लोक सभ फेर बूढ़ीकेँ ओतय आयल आ पुछलक जे आब कोन उपायसँ मुइल लोक सभ जीबि सकैत अछि। बूढ़ीकेँ किछु नहि फुरेलनि तँ फेर दौड़लि धारक किनार गेलीह। ओतय चिकनी पातपर पाँचो जीव ओहिना लहलहाइत छल। ओ पाँचो बहिन बिसहारा छलीह। बूढ़ी हुनका प्रणाम कए गामक सभ वृत्तान्त सुनय पुछलनि जे मुइलहा लोक सभकेँ पुनः जियेबाक कोन उपाय कयल जाय। बिसहारा कहलनि जे पहिने तँ हमरा अनुसारे ओ सभ पाबनि नहि केलक तेँ सभ मरि गेल। आब एके उपाय अछि। गाममे जँ ककरो कड़ाहीमे खीर घोरजाउर लागल होइक तँ ओकरा घोरिकेँ मुइल लोक सभकेँ चटा देबैक। इहो बुझा देबैक जे अगिला पंचमीकेँ नागपंचमी होयतैक। ओहि दिन सभ नियमपूर्वक पाबनि करय तखनहि कल्याण होयतैक। बूढ़ी गाममे घरे-घरे कड़ाहीमे लागल खीर घोरजाउर ताकि मुइलहा सभकेँ चटाओल। तखन पुनः ओ सभ जीबि गेल। आब ओहो सभ प्रसन्न भए बिसहराक बुझाओल अनुसारे पाबनि करय लागल आ आनन्दसँ रहय लागल। मुइलहा लोक सभ जे पुनः जीबि उठल आ नागपंचमीक पाबनि केलक से मरय कहबयलक। बिसहराक जन्म। एक दिन महादेव गौरीक संग सरोवरमे जलक्रीड़ा करैत छलाह। संयोगवश हुनक वीर्यस्खलन भए गेल। महादेव ओकरा एक पुरैनिक पात पर राखि देलनि। ओहिसँ बिसहरा पाँचो बहिनिक जन्म भेल। महादेवक एहि पाँचो बहिन पर ममता होयब स्वाभाविक छल। ओ नित्य ओहि सरोवरमे स्नान लेल जाथि आ बड़ी-बड़ी काल तक ओहि साँपक पौआ संग खेलाथि। गौरीकेँ संदेह होमय लागल जे महादेव एतेक काल तक पोखरिमे की करैत रहैत छथि। एक दिन ओ महादेवक पाछू-पाछू गेलीह तँ देखलनि जे महादेव पौआ सभक संग खेलाइत छथि। गौरी तमसाय गेलीह। ओ पौआ सभकेँ पाएरसँ पीचि-पीचि कए फेकय लगलीह। महादेव मना कयलनि जे ई सभ मारबाक पात्र नहि थिक। ई सभ अहाँक बेटी थिक। ई सभ अनेको कष्ट दूर करत आ कहियो अहूँक उपकार करत। मर्त्य भुवनमे साओन मासमे एकरा सभक पूजा होयत। जे एहि पाँचो बहिनिक पूजा करत तकरा साँपक डर नहि रहतैक। ओ धन्य धान्यसँ पूर्ण होयत आ ओकरा सभ तरहेँ कल्याण होयतैक। हम एहि पाँचो बहिनिक नाम रखने छी जाया, विषहरि, सामिल, बारी, देव आ दोतलि। ई हम अपन मधुश्रावणी जे हमरा 86 ईस्वीमे भेल छल, हम इएह कथा सुनने रही। आइ हमरा मोन भेल ई कथा अपने सबके सुनाबी। धन्यवाद।